काल्हि डी एम साहब आबैवला छलखिन ने, तेँ नाव देने रहै। आइ आब फेर भए गेलै, काल्हि गेलखिन डी एम साहब आ नाव एतऽसँ पार। एम्हुरका स्थिति तऽ बड़ खराब छै यौ पप्पा। यौ, ई जे बाँस आनि लेलकै, लेकिन नाव छेबे नहि करै ओकर। स्पेशल किछु बजियो भाजी अहूँ। हेलो गाइस, इनका ब्लॉग में आपका स्वागत है। हेलो, रखने छै, ठंडा रखने छै। नितिन लेकिन गडकरी पानक पाछा पात नहि नहि हटल छथि, हुनका जिंदाबाद। यऽ G20 रखने छथि ई भाई साहब। E20। E20, हाँ, सॉरी, my mistake, E20 रखने छथि। गुड मॉर्निंग, प्रणाम सबगोटे के, नमस्कार सबगोटे के, स्वागत एगो और नया वीडियो में। भोरे भोर उठि कऽ आबि गेलहुँ हँ दूध लै लए। आ देखै जे हिमांशु बाबू सेहो कहलक जे हम जायब पानि देखै लए धारमे, तैँ एकरो नेने एलियै हँ। पानि देखियौ रोड पर एखन तक तऽ ओहिना यऽ पानि, आब आगू जे हुए। देखियौ छै सब आब पैदले टपि रहल यऽ बूढ़ा सब। ई अपन दूध लए जायत से परेशान यऽ जे ओहि पारमे दूध यऽ, आनब केना? बहुत ज्यादा परेशानी छै एहि क्षेत्रक लोकके महीना। आब देखियौ ई 4 दिन तखन आओर रहत जे स्थिति छै। देखै छियै उम्हर लोक सब अबैया पानिमे पैदले टपि कऽ। गाड़ी धोइ दियौ। आ हम हैया देखै गाड़ी लए कऽ एलहुँ, कहलियै बाढ़िके पानिके किछु फायदा हमहूँ उठा ली, तऽ गाड़ी लए कऽ एलहुँ हँ भोरे भोर। कहलियै आइ एकरा जे छै से बाढ़िएके पानिमे धोइ देबै। आ परेशानीके अन्दाजा अहाँ लगा सकै छियै दृश्यसँ, देख लियौ सभटा बच्चा सबके केना आबि रहल छै। कनियो कुम्हरो ककरो पएर हुसि गेलै तऽ गेलै। एकटा नाव रहितै, सेहो नहि छै कतहु। आइ नाव नहि देलकै हँ एखन तक ने। ने बुआ, काल्हि रहै से फेर हटा किया देलकै? काल्हि नाव देने रह बुझाइए। काल्हि डी एम साहब आबैवला छलखिन ने, तेँ नाव देने रहै। आइ आब फेर भए गेलै, काल्हि गेलखिन डी एम साहब आ नाव एतऽसँ पार। आ देखियौ बच्चा सबके मस्ती एहि बाढ़िक पानिमे। रे भाई, गिर मारे ऊपर देखा ना। देखियौ धारक भिता पर देखै छियै घर सब, कटनिया नहि लगै नहि तऽ ओहो सब चलि जेतै, दिक्कत हेतै लोकके। देखियौ एक मोन गन्दा लागल रह पूरा गाड़ीमे दैत दैत हालत। क्यों नेताजी, की गाड़ी को एहि पार छोड़ि देलियै? बाप रे बाप, बड़ी परेशानी छै ने। कहू ना, ओ एक दिन के लेल जाबऽ डी एम छलखिन ताबे तक न रहै ने। वएह बी डी ओ साहब जे केओ भी छलखिन, डी एम ओ छलखिन यौ। हँ यौ, डी एम ओ साहब आयल छलखिन, आयल छलखिन। दै छै आब गाड़ीके धोइ धाइ देलियै, आब जाइ छी दूध ली आ चली फेर घर पर। आ देखियौ बाढ़िक नजारा देख लिअ एक बेर। देखै छियै बाढ़िक पानिके फायदा उठा रहल छथिन महींसेके फुला कऽ। आ गाड़ी एखन तक धोइते यऽ। एम्हुरका स्थिति तऽ बड़ खराब छै यौ पप्पा। यौ, ई जे बाँस आनि लेलकै, लेकिन नाव छेबे नहि करै ओकर। छै नाव एतै, एखन भोरे भेलै हन, देर लेट से हेतै नाव वाला सब सुतल छै। देखियौ सब अपन गाड़ी सब लए के एम्हर ठाढ़ यऽ। नीक जकाँ देखाइ। देखियौ महींसो धोइ रहल छै। पप्पा अपन गाड़ी धोइ रहल यऽ। दूध लए कऽ चलि देलियै फेर अङ्गनाके लेल। देखै छियै हिमांशु बाबूके सब देखा देलियै, आब काल्हिसँ हिमांशुए आबि जायत दूध लैके लेल। कि आबि जेबही ने? आबि जेबै। ठीक, लए कऽ आबि गेलहुँ हँ अङ्गना। आब जे छै से अङ्गनामे कनि स्नान पूजा हेतै आ तहन जायल जेतै। दूध आबैके देरी देखै छियै, लागि गेलै हँ काजमे भौजी चाय बनबैके। हँ, गर्मी आइ भोरे भोर जे यऽ से जेना लगैए जे उड़ायत घोर घोर। नहा सोना के एकदम रेडी भए गेलहुँ हँ, आब चाय पीबी आ चली दुकान पर। सोनम दाइ हमर चाय बना रहल यऽ ओहि कात, आब चायके इंतजारमे छी। दाइ, बनिओ गेलो गाय बड़ी फास्ट सर्विस मारली ला। एहि दुकान पर हिमांशुए बाबू के ड्यूटी लागल छै, पिताश्री फरार छथिन। हमरा तऽ रोजे आ लागै देखियौ छै। रोज कतऽ लगै छौ? आइ एखन बैसलहुँ हँ तू दुकान पर, हरदम थोड़े रहै छी। रोजे बैसै छी। आ मोबाइल देखियौ, बिना मोबाइल के नहि बैसत। मोबाइल कम चला बुआ। आबै छियौ। बाप रे, रौदा आइ बड़ा जड़ि कऽ उगले हँ। सोनू भाजी यौ, बड़ा कड़गर रौद उगल हँ, रौद बड़ा कड़गर उगल हँ आइ। कनि पुछबै हेमंत चा से काल्हि की सब रहै व्यवस्था। ए बुढ़ा के देखियौ, भोरे भोर चलि देलकै घास फूस लऽ। कतऽ जाइ छियै? वृद्धा पेंशन आयल कि नहि? कहाँ आयल हो? आबि गेल हत, चेक करबै आब। आब चेक करबै, आब आबि गेल हत पक्का। सब बूढ़ा सब वृद्धे पेंशन लए परेशान यऽ। एहिबेर ओना सरकार तऽ मोटा मोटी सबके दए देलकै, एगो आधगो बचि गेलै। आबि जायत अहूँके, आबि गेल हैत या आबि जायत। 100मे 90% तऽ आबिए गेल हैत। बाप रे बाप, रौदा तऽ जेना लगै छै बेटिया छौ धुआँ उड़ायत। 8 बजे लगै छै जे 12 बाजि गेलै। दुकान पर आबि गेलहुँ हँ। कतऽ कतऽ जेबै कहियौ कनि फरिया कऽ। देखियौ साफ सुथरा क्या कहते रेडी कए देने छथिन एकदमसँ। चलू, गामक गर्मीके अन्दाजा अहाँ हमर शकल देख कऽ लगा सकै छी। अहाँ सब ऊपरसँ लाइट नहि छै, प्रलय लीला छै। दै छै पसीना पसीना भए गेलहुँ खाली झाड़ू पोछा करैत करैत। अरे बाप रे, दै छै विद्यार्थी सब ठाढ़ छै सब काज करबैके लेल, लेकिन गर्मीके कारण सबटा काज अस्त व्यस्त छै। लाइट नहि छै, मोबाइल नहि चार्ज यऽ, बहुते तरहक समस्या छै। सब माता रामके फोन आबि गेल भोजन करैके लेल, आब विदा भए गेलहुँ भोजन करै लए। एतऽ देखियौ भाइजीके बैसा देलियै दुकानदारी करैके लेल। आइ भाइजीएके ड्यूटी देलियै एतऽ। हेलो गाइस, हिनको काज छनि हमरा से चरौरी पापड़ खेथिन। हमरा अंगना मे बनल छै ने साग सेहो, साग सेहो, साग सेहो बनल छै, तें जाइ छियै तऽ नेने हेबै। आ भाइजी आइ सेहो एलखिन हँ स्पेशल। किछु बजियौ भाइजी अहूँ। हेलो गाइस, इनका ब्लॉग में आपका स्वागत है। हेलो गाइस, हेलो। अबै छी तब अहाँ सम्हारू, हम भोजन केने अबै छी। देखिए की केना व्यवस्था छै। बैस गए बुच्ची, अंदर में बैस ना कुर्सी पर। हमर भोजन तऽ भए गेल, वीडियो बनेलहुँ ने कियाकि मोबाइल में हिमांशु फिल्म देखै छल अहाँ। आ भोजन कए कऽ पिंटू भाजी सब लए व्यवस्था लए कऽ चलि देलियै। देखै छियै चरौरी आ साग लए कऽ चलि देलियै। कहथिन नहि अनलक छड़ा, नहि लए जेबै तऽ रोटियो दए दी दूटा। चरौरी साग 4टा रोटी आ कनिया अचार, ई चारू चीज लए लै छियै। जिनका जे मोन हेतै से अपन खेता। देख जाओ मेघ लागलै है एकदमसँ पूरा कड़गर। ई बाढ़िके पानिके नहि घटऽ देतै ई मौसम। कनिए घटनाइ शुरू होइ छै कि फेर शुरू ओहिना दै छै। कतेक जोर लागल है मेघ, देखियौ ए देखियौ चारू कात लागल छै। ई बरसने बिना नहि छोड़तै। आइ मैच सेहो छियै आ जाबत श्रेयस अय्यर कप्तान रहै ताबे एकोटा मैच नहि जितलै T20 के। आ जाहि दिनसँ शुभमन गिल फेर कप्तान बनलै खाली मैच जीते रहल छै। बुझाइए श्रेयस अय्यरके कप्तानिएमे किछु गड़बड़ छल हँ। आब देखियौ आइ की करैए। आइ अगर जीत गेल शुभमन गिल तहन तऽ बुझा जायत श्रेयस अय्यरके कप्तानिएमे किछु गड़बड़ छल हँ। नहि तऽ हिमांशु बाबूके देखियौ आयल हँ हमरा लए ई चाय लए कऽ। आ एतऽ देखियौ आबैके देरी अपने पाबऽ लगलै हँ। बिना किछु लेने ई नहि जा सकै दुकान पर सँ। और एकटा एकटा खुशखबरी अहूँ सबके लेल यऽ। आब हिमांशुके एकटा अलग से पेज बना देलियै हँ, विलेज बॉय हिमांशु के नाम से एकटा एकर आईडी बना देलियै हँ आइ पेज, जाहि पर एकरा सब मतलब एकर रील वीडियो सब चीज एकर जायत। ओकरा अहाँ सब जे छै से फॉलो कए लेब और देखबै जे केहन करै छै। एखन एगो छोट मोट प्रयोग छै आ कोशिश करबै एकरा मैथिली हिंदी जेमे भए जाय ताहिमे ई बनायत। और अहाँ सब खाली एकरा सपोर्ट करियौ नीक से नीक जकाँ। आ मैच देखै लए आबि गेलहुँ दुकान पर से समेट बटोरि कऽ अङ्गना। अङ्गनामे विद्यार्थी सब पहिले से पढ़ि लिख रहल यऽ। आब बुझनुक भए गेलै सब। हमरा लेट भए गेलै तऽ आब अपन पढ़ै छलहुँ। आब कनी काल हमहूँ पढ़ा लिखा दियै तखन जायब। काज एगो आओर यऽ लेकिन आब पहिले कनि आधा घंटा पढ़ा दै छियै तखन दोसर काज कयल जेतै। की हँ एखन नहि गीत गा, पहिले पढ़। सबके पढ़ाइ लिखाइ भए गेलै सम्पन्न। आब बैस गेलहुँ हम भोजन करैके लेल। उम्हर देखै छियै भावेश्वरी लए कऽ अबैए खेनाइ। आब की यऽ देखियै की व्यवस्था छै। आइ आँखि दुखाइए कनिक, से की भेलै पता नहि। भरि दिन जे देखैत रहै छी लैपटॉप कम्प्यूटर पर बुझाइ ओहि दुआरे दुखाइ। भोजनमे देखियौ घेरा भुजल आ रोटी एकदम सादा। अपने खेलहुँ घेरा भुजल आ रोटी, और एकरा देखियौ एकरा लेले हँ दूध रोटी। बड़ जुआयल, बिना दूध रोटी के नहि खायत। है देखियौ एकरा देखियौ, ले चल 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 चल, बिना दूध रोटी के नहि खायत। सार बड़ जुआयल कुकुर, एहन कतौ कुकुर हुए बहान छौ। महादेव के कनी काल माथा चढ़ै के लेल बड़ा अथी कहै छलहुँ। एकरा कहै छलै कि जे हमरा जे छै ई तू सब बुढ़बका वीडियो बनबै छै। हम कहलियै रुकू अहाँके बुढ़बका वीडियो देखाबै छी। आब देखियौ कोन छै बुढ़बका वीडियो। आ सोनू भाईजी रायपुर से एलखिन स्पेशल। सबसँ प्रथम रायपुर नहि, भागलपुर। भागलपुर सही में कहीं में गड़बड़ा गेल। प्रथम हमर सवाल ई है कि तू दुकानदार कंपटीशन छ हिनकर, आ तऽ तू करे की छी अंदर? कंपटीशन कहाँ छै? नहि छौ। कंपटीशन नहि छै, प्रेम छै आपस में। कंपटीशन अच्छा, कतौ अच्छा, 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 क्लियर भेलै, क्लियर भेलै, वएह पूछै छलियै, कतेक वएह। दिन कार ओ बंद कए देलक। समस्या कोनो बौआ, बात तऽ नहि छै, तोरे इएह पर कोसी ध्यान अपना छै। सबके एकरा शोक नदी आ कहल जाइ छै ना बचलै थोड़े। नहि। कोसी, बाप रे, बहुत कोसी किछु के जोड़ा लेलक नहि तऽ बहुत छै। किछु देबो नहि केलक यौ, हँ। अहाँके नहि बुझल यौ। की? हमरा एक दिना जे एगो चीज कहू, की करबै, एगो आशा के किरण इएह टा छै। अहाँ सोचू, ओ सब छोड़ू, खर्चा पानी करू। हँ। मौसम सुपारी एकरा खिलाइयो पहिले खर्चा बढ़िआँ एना सँ। छै, अखन तऽ दुकानदारी एगो देखते छियै हमसब। तगड़ा मीठा पान दियौ तऽ अहाँ अपने से लगा कऽ। हँ, अते अगर नहि यौ। हम तऽ कहब एको अहाँके गो सुधाकर पत्ता नहि सोनू बाबू कि अहाँ एबै, कनि मीठा पान के अहाँ रिव्यू करियौ, देखियौ केना देखियौ ने, लगबै मीठा छथिन। पान लगाउ ने। आ कनि लगाउ कनि एकदम। दुकान छी आ पानक दुकान मे पानक पाते नहि छै। नहीं, कहू केहन पेट्रोल समस्या यऽ, छै। पेट्रोल पेट्रोल यऽ। रखने छै, नितिन- ठंडा रखने छै, नितिन लेकिन गडकरी पानक पात पाछा नहि नहि हटल छथि, हुनकर जिंदाबाद यऽ। जी 20 रखने छथि ई भाई साहब। ई ट्वेंटी। ई 20, हाँ, सॉरी, my mistake, ई 20 रखने छथि। ई 20 यऽ ने यऽ? हाँ, हाँ, तेल मे हाँ, पेट्रोल हाँ, मिल हाँ। पेट्रोल मे मिलाल छै कि नहि इथेनॉल? बिल्कुल मिलाल छै ओ तऽ। अहाँके मोटरसाइकिल कतौ बंद भेल हँ कि नहि एखन तक, से कहू। अरे हिनकर चिट्ठी उठि गेल रहै। हिनका अहाँके भाईजी कतौ कार बंद भेल कि नहि, नहि? हमर डीजल गाड़ी यऽ, अखन तऽ डीजल गाड़ी हमरा नहि छुपेलक। डीजल यऽ तहन सबसँ बचल छी। मेन चीज की छै, गाड़ी बंद नहि होइ छै, गाड़ी के आवाजे चेंज भए जाइ छै। नहि यौ, किछु ने किछु प्रॉब्लम जरूर छै, एहन बात नहि छै। एक बेर जी 20 वाला, ई 20 वाला। दुकान के बढ़ा तढ़ा के आबि गेलहुँ हँ अङ्गना। आब हम वीडियो कए रहल छियै एतै खतम, किएकि रातिके बाजि गेलै हँ 11:30। ई दुकान बंद करैत करैत लेट भए गेल, तब वीडियोके एतै खतम करै छी। वीडियो अगर अहाँ सबके नीक लागल हो तऽ वीडियोके लाइक करू, कमेंट करू, शेयर करू आ हमरा फॉलो जरूर करू। बहुत बहुत धन्यवाद। Good night.